हम चलै छी बुझलहुँ। सुनू ना। हाँ, कहू। रोटी आ तरकारी धऽ देलियै ने एहिमे? हाँ, भुजियो धऽ देलियै ने? हाँ, भुजियो धऽ देलियै। कनि अचारो? हाँ, अचारो धऽ देलियै। हम तऽ जाइ छी, कनि बाबू पर ध्यान देने रहबै। हाँ, हम बाबू पर ध्यान रखबै। सुनू ना। हाँ, कहू। ट्रेन में जे सफर करब ना, तो कोनो चीज नहीं खायब ओहिमे, नहि बाहरी सामान। नहि खायब। जे हम रोटी सोहारी एहिमे धऽ देली हन, सेहे खायब, बुझली? आ केकरो से दोस्ती यारी नहीं करब, नहि तऽ करब। दोस्ती में कुश्ती भऽ जाइ है। हाँ, छिल जाइ। आब जायब तऽ फोन करैत रहब। करब समय फोन, लेकिन अहाँके छोड़ि कऽ जाइके मोन नहि करैए। चुप ने, की करबै? अरे, मजबूरी करले। बाबू पर सेहो ध्यान देने रहबै। हाँ, बाबू के हम बढ़िया से खातिरदारी करबै, अहाँ चिंता नहीं करू। पैखाना आर जथिन ने तऽ कनि लऽ जेबै अपनेसँ। हम सब कुछ करा देबै। हाँ, बाबू, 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 ठीक ढंग से रहिया। जा। पुतहु घर में रहते ने तऽ गेटे पर तू रहिया गो बाबू। गे बाबू, तोरा बगैर केना रहबै हम बाहर में? गे गे बाबू, एमहर उमहर नहीं जइया, घरे में रहिया गे बाबू। हम घरे में रहबियो। बाबू, ओ बाबू, हमरा पर ध्यान देने रहिए, कहो बाबू, बाबू। जाओ। इधर सुनू ने, एते जे कनबै तऽ फेर अहाँके जायके मन नहि करत, ताहि दुआरे एते कानू नहि। करेजा पर पत्थर धऽ के निकलू। बात ध्यान दिया, तू हमर एकलौता बहू छै, कतौ नहि जइए। कतौ नहि जेबै। हमरा पर आस लगेने रहिए। हाँ, अहाँ खाली फोन करैत रहब रोज डेली। फोन करैत रहबो। हम रोज। कतौ नहि जायब, बाबू के पीछे पीछे रहबै। जहाँ जहाँ बाबू रहतै ने, तहाँ तहाँ हम रहबै। और एक बात और सुनू। कहू ने। ट्रेन में जायब ना, तो कोनो खाना पीना बाहरी नहीं खायब। नहि बुझलियै? खायब। कतौ सुतब नहि, जाग बिरात के रहब। केकरो से दोस्ती नहीं करब, बुझलियै? नहि तऽ करब। दोस्ती में कुश्ती भऽ जाए। बाहरी सामान कोनो नहीं खायब। नहि। बुझलियै? आ ओइ सब कोई ट्रेन में लिखल रहे कि यात्री अपने सामान की रक्षा सही करे। हाँ, तऽ अपन जे सामान झोरा जे है, अपना सिरहन में रखो। ठीक छै। जता सुतल रहब, तता बैठल रहब, तते पर रखो। राखब। ई सब पर ध्यान देब। लूटपाट ज्यादे होए, नशा खुआ दै है, बेहोश कऽ के पाई कौड़ी छीन लै है। बाबू, बाबू, भऽ गेलै, ज्यादे आंसू नहि ने बहाब, नहि तऽ पानी कम भऽ जायत शरीर में। जाओ, गाड़ी पकड़ ले, बुझलियै? ट्रेन लहेरियासराय स्टेशन पर धऽ लेब आ पहुँचते फोन करब। आ। हाँ बाबू। कनि देर जाय दिअ। जाइके तऽ देब, लेकिन हमर लोड सहथिन। धू कनिया ने, हमरा आब देह पर 2 बेर बुलडोजर चढ़ि गेलै, से अखन तक हम जिन्दे छियै। अहाँ जतबै तऽ हमरा की हेतै? जातू अहाँ चुपचाप। नहि, उहे कहलियै, जाइत दू। हाँ, जातू। केहन लगै है? नीक है। बाप रे बा, बाबूजी, यो बाबूजी। की कनिया? ई की करे छथिन? आँय, तऽ कभी बर्दाश्त करथिन ना? देखै छियै, हम देह जाते छियै। गैस के प्रॉब्लम है, गैस के। बर्दाश्त करथिन ना? बहुत बदबू करे, जेना बुझाय एक सप्ताह से झाड़ा नहीं फिरने छियै। 2 दिन नहीं फिरलिए खाली। आँय? 2 दिन नहीं फिरलिए। तें दुआरे तऽ सराइन सराइन महक के, बर्दाश्त करू। बाप रे बाप, ई बजर खसुआ हमरा घर में छोड़ के चलि गेल। आई बुढ़वा तखनी से ढन ढन पो पो मारने है। कनिया। की भेल? की बाबू? भेल? जातू ने कनि जोर से। की जतबै? जाते देतै तब ने हम जातब, आँय? की भेल से? तखनी से छोड़ने छथिन तऽ हमरा एको रत्ती नहि अथी लगे, बड बदबू करे है। की करिए कनिया, बेटा गेलै, ओहि शोक से 2 दिन से पहिलिए से नहि झाड़ा फिरै छियै। तऽ बेटा के शोक से हवा छोड़ छथिन? हाँ हाँ। बर्दाश्त करथिन, नहि तऽ हम भागो जेबऽ तऽ उठि के। जातू, जातू, कनि जोर से जातब। आहा, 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 अरे बाप रे बाप, आहा, आहा, कनिया, बचबियै। आहा, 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 अरे बाप। बाप रे बाप। बाबू, आह, ई की खेले छथिन नहि खेने छथिन, ई गाय गोरू नहीं तऽ महकै है। बाप रे बाप, सनाइन सनाइन जेना बुझाय कि हमर अतरी उलटि के बाहर भऽ जायत। बाबू, आह। अगर पादिए के छलै तऽ बेटा के सामने में पादथिन, ई हमरा बैठा के किया एहन एहन छोड़ि रहल छी? हे कनिया, ओना नहि करू, कनि जाय देत तू तऽ ठीक ना, रहितै। आब हम यहाँ रहबे नहि बाप रे करब। बाप। उ बजर खसुआ हमरा छोड़ि के भागि गेल आ बुढ़वा तिहन तेहन सनाइन सनाइन पादे। रहू एतऽ बैसल, हम नहि रहब, हम जाइ छी। आब की कहू, हवा बरसात के कोई रोक सकै है? कनि लीके भऽ गेलै तऽ की करिए? आह। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी, तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। दुर्जरे रे, ई सब केला से की होय है? की होय है या पगली? कि हमर जे भी वीडियो नया नया बनतै, ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, पहिले किया नहि बतेला रे बहन? पता पहिले कहाँ को पुछलही।